आवाजो होइए छै। खैर कहै छै आदमी के हिम्मत नहि हारना चाही। आखिर में बहिन बहिन छियै ने, जेबै तऽ माफ करिए देतै। नहि छै किछो तऽ की भेलै, नहि छै किछो तैयो तऽ कुछ लऽ कऽ जाइ छियै। विपद के घड़ी में देखिए चिन्है छै कि नहि चिन्है छै। नहि तऽ रामलाल के पहिलुकवा शान छल, आ डेग नहि उठैया बहिन के दरवाजा पर जाय लए। आ चिन्हबो करतै कि नहि चिन्हबै। राखी सन दिन छियै, नहि जेबै केना के नहि जेबै। कहाँ दना कहै छै बहिन के हाथ से जे राखी बान्है छै हाथ मजबूत होइ छै। हे परमात्मा तोरे कहै छियौ, एहन दिन दुनिया नहि दिअ ककरो। आइ बहिन के दरवाजा पर हम जाय से डरै छियै। खैर लेकिन अजीब के बात एहि दिना कहने छै ककरो बाटी बाटी नून आ ककरो रोटियो पर ने नून। आब छै घर में कि नहि छै? अच्छी ने दाय गे घर में गे गे हुलिया देखी भाई एलो राखी बान्है ला। गे हुलिया छा गए। आइ जे छै रक्षाबंधन के दिन छियै ने। हाँ। तऽ गेल अहाँके भाय? हाँ। धै बजर खसा आबै तऽ कि अखन तोरा उठै छै आ बहिने लए चलि आबै छै कि एतने हेतै खेतै तब ने हेतै। हाँ हाँ सेंटो लगा के तू सेंट पबरा मारि के हेतै तऽ अहाँके मुँह टेढ़ कथी लए एना एना कथी लए करै छै ललता जोकाँ। भाल पर बड्ड बड़ाइ करैत रहे, हमर भाय एहन, हमर भाय एहन, केहन। तऽ घर पर जाके अहाँ देखने नहि रहियै जे हमर भाय केहन छै? सबका धनिक छै हमर भाय, एहन आ तेहन। हाँ से तऽ हम बुझै छियै, हाथी मरि गेलै आ खुट्टा छेबे केलौ तोरा एहिठाम ने। खसुआ ए, ए। फेक दै छै। अरे छागे हुलिया गए। ए भीख मांगा ओरे रहा द्वार पर। ए कथी लै छै भाईजी अहाँ भीख में? ककरो भाईजी कह दे छै। ए द्वार पर चल। ए भाईजी छै तऽ भाईजी कहतै ना। अरे ले बौआ दैती भीख मंगा के कुछ आनि कऽ। अरे हमरा संग खुदरा रुपया छै। एगे छलै धाना पिता नित आबै पहुनमा, असठ गेलै धाना पिता बिसरा गेलै पहुनमा। गए उनिया। ए, ई जे गीत भीख मांगा गीत केहन केहन गायब कर चाहे रे बाबा, ए, इतना भी तो अपना हाथ से तू पैसा दे भागा एका। बे कथी लेना मान मार दे जा। हाँ। राम राम लाल छियौ गे। ए हमरा शहर के नाम नहीं लगा कहियो सुनू राम ना, लाल जी। सुनू ना, हमार भैया बहुते धनिक छै। तो आ हमर भैया केना एहन हाथ दशा में जेल छै, नहीं चप्पल छै, नहीं कुछो, नहीं लत्ता कपड़ा, ओहिना आयल छै। हमर भैया एहन में तऽ धनिक छै से कहत। साबा दीना होता नहीं का समाना सब दिन। नहीं, हमरा के चल, होता ओरे चल, नहीं। गीत गाब का सुनावे, चल ना। गए हुलिया रामलाल ले। जी हम गए। चल बाला चल, राम लाल, राम लाल कले जी। चल, गीत गाब गाब का। भीख मांगो गोते जोर से धकला त आराम से कहियो न जाइल। ए कौन हमरा चिन्है छौ? रामलाल जी हम हौ। हम देखैत रहे छी स्टेशन पे तू भीख मांगैत रहे छी, त की भए गेलै रे? एहि जिला कॉलेज सब ठिना मांगि चांगि कऽ खैया, बहिन के दरवाजा पर नहि दिया मांगे ला, यह हालत है। तऽ गए तऽ नहि छै कथी लग कहै छै हुलिया से नहि देखो। हमर भैया धनिक रहे तऽ ओ लत्ता कपड़ा लगा के आबै, खूब नीक से आबै, आ तू लाठी ई दाँती बान्हि के आयल छह, गंजी पिन्ह के, धोती पिन्ह फाटल के, अंगा नहि छै। गै हुलिया, चप्पल छह। तू धाने का टके पैसे का ड्रेसे का चिन्है छी, हमरा नहि चिन्है छी, हम रामलाल छियै। नहीं, अरे जाओ ना, ए जाओ खाना बनावा ना। केना छै यौ तोताराम भैया? अरे देखी ना, भोरे भोरे भीख मांगा चले। की हाल खबर छै सुगारी? हमर कुटुम्ब यौ, की हाल चाल यौ? नमस्कार। नमस्कार नमस्कार। बाप रे, बहुत ये दिन के बाद। बौआ, के छियै अहाँके छै नमस्कार? और अहाँके भाय छी रामलाल? हमर भाय तऽ धनिक छै, तऽ एहन केना के भए गेलै? ए, धनिक छै बेचारा, दिनहीन भए गेलै। की भेलौ गरीब भए गेलै तऽ भैया आब तोरा? चिन्हैयो से इनकार करै छियै? केहन बहिन छी हाय। हमर साल के तोहर सार नहि छियौ तऽ के छियै ई? कहलियै राखी बहिन सब बनबे आबै छै, हम रास्ता मे सोचै छलियै चिन्हतै कि नहि चिन्हतै गो। नहि कान ने भैया, हम तऽ नहि चिन्है छलियै, कहलियै हमर भैया धनिक रहै, एहन केना हेतै? तर ले चलू जल्दी अंगना, हम नहीं चिल्लिए अरे तऽ की लए भेलै? जाउ ना एकरा मंगनी। अहाँ चिल्लिए ना। हमरा एकटा हाथ हाथ पर राखी बान्हि दे, हम चलि जाइत रहब। ना ना, बैठक नाम रक्षाबंधन के दिन छै, भाय दुआर पर आयल हैं, कहू। हे संतोष, तू नहीं रहती ना तखन जकरा गर्दन पे का हाथ दे के रोड पे का फेंक देती। केहन छहो, अपन सारो के नहि चिन्है छ तू से हम कह तऽ तऽ। बियाह एकटा में देखने रहिए, तकर बाद देखलिए कहाँ। ए भैया, तोहर जे बराती ई गेल रहिया, एकर बराती गेल रहिए ना तोरा? हमरा बियाह में? हाँ। हाँ। तबे देखने रहिए, एहन कुटुम्ब तऽ मिलनाइ मुश्किल छै। बेचारा अति आदर सत्कार केने रहे। यार, भगवान। मिस्टेक हो गया। हाँ, छलै ले। धनी के आदमी, लेकिन अखनी जे छै ने गरीब भए गेलै बेचारा। हेतै, ले जो, कते नीक काम के लिए पाबनि दिन नहीं तऽ पाबनि भाय बहिन के अलग करै छी। अरे बाप रे, कते बड़ा पाप हेतै हमरा से, हे भगवान। माँ, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। बिस्कुट अनलियै? बिस्कुट आर उधर नहि एलियै बुआ गो, तोरा माय बैठ कह न। देखै छी ने मामा के हालत खराब तोरा भए गेलै। हुलिया, छोटे में तोरा कदीमा मूली के साग बड़ नीक लगै छलो ना? हाँ। तऽ हम छुछे हाथ कहलियै केना के एबै ई। तऽ ओही में साग रह दो। साग नेने एलियो तोरा लए। तऽ इएह में राखि दो साग। ले, हमरा बान्हि दे राखी। तऽ अखन कह तऽ, तू नहि एतऽ तऽ ककरा राखी बान्हितियै भैया गो? ऐ राखी बान्है छियै? हाँ। कथी कथी लए के तो बान्हब? पहिले बान्है लगलियै। भैया सामान लए के आबै छै तबे ने राखी बान्है छै, ओना नहि बान्है छै। सब कथी? और सब चीज बढ़िया छै ने दाय? सब कुछ बढ़िया। हे, सुखा सुखा छी। तोरा राखी बान्हि देलको, तू निकल निकल ले तऽ सा। हे, एना नहि करू यौ। रुको ने, खा दियौ ने तहन जेतै। नहीं खेते, किछो लए के एलै नहीं है, खेते कथी? कहाँ? चल जा रे, चल रुको जा। ने यौ। चल जा। आ रुकू एने, चलो ना। ना जो हमर भैया धन खा बीत दियौ सब तहन बढ़ गए जेतै। दुनिया में कुछो छियै नहि कि छै। नहि छियै? अहाँ जब अपना बहिन के दुआर पर अहाँके बगैर खेत पठा दे। अथी करैत रहै छी। केहन पी लिअ। भैया भैया, रुक ना। एको बेर जे घुरि के ताकली तऽ बुझि जाइ। ना, रुको भैया, रुको। ऐ रुक ना, रुक रुक करै छी, चल अंगना। जा। ओ भैया, रुक। जा जा। चल। जा। देखा, अंगना में कथी कथी लए के एलौ हँ? सब चीज है दुनिया में, पैसा छै, बुझि गेली? कतौ ना माया प्यार, कतौ ना दोस्त मान, कतौ ना कर कुटुम्ब रहले दुनिया में। भैया एगो खोल ना। जा, चल जा। चल। हम कते दिना तोरा राखबो, जा। कुछो नहि बुझै छी। एको टा किछो लए के नहि, ले चल। कहल भए किए कि नहि किए, हमरा अखनियो शक होइ छै। बेसी बुझै छै नहि, कल हमरा आयल छै से नहि देखलियै। कोइ कहि देतै रामलाल तऽ रामलाल तोरा तैयार हम। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। ई रक्षाबंधन भाई बहिन के प्यार छी। भाई बहिन के प्यार अटूट होइ छै, अजर होइ छै, अमर होइ छै। एहिमे कोनो प्रकार के अगर सारा साजा साड़ी ब्लाउज मिठाई रसगुल्ला लालमोहन टका पैसा नहियो लए जेतै भाय, तैयो भायके आदर सत्कार के साथ रक्षाबंधन कऽ कऽ हुनका मुँह मीठा कए कऽ अपन घरसँ बहिनके विदाह करैके फर्ज अछि। अगर गरीबी हालतमे चलि गेलै तऽ ओकरा अपमान नहि करबाक चाही, स्नेह माया प्यार करबाक चाही। प्यार के ई तिहार छी, ई भाई बहन के बंधन के तिहार छी। सदैव एक आपस में भाई बहन में प्यार बनल रहे तकर प्रतीक छै रक्षाबंधन। धन टका पैसा माइन नहि राखै छै एहिठिना। धन्यवाद। नमस्ते, सादर प्रणाम। ई सही गप छियै जे ककरो भाई गरीब अगर बहिन के दुआरि पे एलै तऽ ककरो साथ एहन देवर घरवला सास ससुर नहि करैके चाही, इएह संदेश दैके चाही छी हम। नमस्कार। ठीके कहलकै, हम जेहन गलती केलिए तेहन गलती कोई नहीं करब यो।